सब जगह ओकर पुतोह ओकर बेटा भागि जाइ छै। आ अगर एना नहि करबै ने तऽ बिहो करि देबै हम अपन भायके। तऽ अहाँ तैयो अपना दुनू भाय रस- हमे रोजे दुलरा गे बरसू के माँ एकरा चंदन। साँझ पड़ि गेलै, राखू झाड़ू, हम झाड़ू मारि देबो। बोलिए लिअ ई झोरा और ओहिमे टका या लिस्ट या मोबाइल सब कुछ या, आ जाओ। कनिया अखन कहै छै हम पेठिया जेबै तऽ अयबे कतऽ? तऽ से रहए तऽ भोरे ने कहितियै रहए। भोरे की कहतियै? कुछो नहि छै, ने हमर कोनो मेकअप सामान छै, ने कोनो सब्जी आर छै। कथी कथी लेबै? सब्जी आर मसाला? ओहिमे लिस्ट बना के सब कुछ दए देलहुँ। पाइ दऽ देलियै एहिमे? हाँ। सब चीज के सब कुछ के दऽ ठीक छै। कहलहुँ की की? जल्दी छै से झाड़ू सब तऽ आब आधा की लगेबै, आधा हम भिनसर लगबै। आब नहि बनाउ, कपार दुखायत, नहि अथी करू। कहलहुँ जे तरकारी किछो नहि यऽ? नहि, कुछो नहि छै, कनिटा आलू छै, आलू तऽ छै। छोड़ि दियौ आलूके, हम तरकारी लगेबै तऽ बना लेब। तबे आटा आर सानि लिअ। हाँ। आ तऽ आटा आर भात आर जे बनायब अपना, तऽ रोटी बनाउ आ भात बनाउ। अच्छा। हम आबै ठीके छी। छै, ठीके छै। कुछो बोलबै ने? जल्दी कने कोदारि लेबै। कोदारि ठीक छै, हम तऽ निकलले कनिया। हाँ। भैंसुर लागत आ थोड़ा जे छै से छै छोड़ा छै बड़ नहि कहलहुँ जे छै से मुँह अथी कोदारि लऽ कऽ दऽ दियौ मुँह अच्छा। झाँपि ठीके कऽ। छै माय, हम झाँपि लै छियै। कहलहुँ की ठीक छै बौआ, तऽ साँझ कहलियै कोदारि लए, कोदारि की करबै लए? अरे बाबू कहलकै ना बारीक करबै, हमरा कोदारि बेटे छुटि गेलै। अच्छा ठीक छै, तऽ कनिया दऽ दियौ ने कोदारि। अच्छा, हम हम दए जाइ दै छियै कनि छी। पेठिया दए दै बौआ, छी, दए लेट दै भऽ छी। गेलै। बाप रे। अहाँके दिमागमे लिअ, कहै छी बुढ़िया चलि गेल, रहबे करै छै। बुढ़िया जाइ रहै सामान एना देखलियै हमरा झाड़ू हाथ फेल लगबै भए रहै। जेतै। हम लिस्ट आर सब कुछ बना के देलियै, पता नहि बुढ़िया नहि जाइ रहै, कहै रहै कि से भोरे ने कहतियै। हाँ, हम कहै चलि, अहाँके चलि गेलै, जल्दी आबू। हमरा हम तऽ अखन की खुदे डर भए गेलै। ओहि जल्दीके चक्करमे पेंटो आर नहि पिन्ह लागल। हाँ, पड़ि गेलै तऽ अखन जे की करियै? फोन पर कथी लए कानै रहियै? कानै रहियै कोन चीज, वएह टेंशन भेलै कनिटा घरमे तऽ। की टेंशन भेल? होइते छै घरमे, नहि घर परिवारमे कोनो कोनो टेंशन होइ छै। कनिटा माय गारि तारि देलकै आ जेने ओने बियाह शादी करै छी, ओकरे नहि करै छी। अहाँ बियाह करबै? तऽ वएह तऽ अहाँ तैं तऽ अहाँसँ पूछै एलहुँ हमे। तऽ हमर जिन्दगी केना कटतै? आब मैं अहाँ करबै हमरा तब दिमाग हमहूँ लगेबै। हमर घरवला केहन छै देखते छियै अहाँ। वएह बात अहाँ सबसँ नहि पूछै एलहुँ। कमाना लायक छै। ए, हम कहै छी कुछ तऽ कमबै लए, अहाँ घरवला हमरा कोन मतलब यऽ? अहाँ कथी लए बियाह करै छियै? अहाँ बियाहके बात बोलि कऽ हमरा गुस्सा उठा देलियै। नहि करब हम बात अहाँ एक जाउ। बार गए सुनू ने, वएह बात पूछै एलहुँ, अहाँ हमरा से बियाह करबै? बियाह नहि करबै हम, अहाँके लिए तऽ जान दैके लिए तैयार छियै। हैं, तब की सब जोगाड़ लगाबी बियाह शादीके? हँ। हैं? हम अहाँ बिना नहि रहि सकै छी। ई बात ठीक छै, लेकिन एक बात, समाजमे तऽ कोइ ओना बियाह करि देतै नहि तऽ भागैए पड़त। भागबै? तब तऽ की करतै? अहाँ बियाह शादीशुदा छियै, हम कुमार छियै, तऽ भागैए ने पड़तै हमरा। नहि तऽ एना करतियै ने। की? मायके कहतियै। मायके मतलब अहाँ अपना माय साउसके? हँ। तऽ अहेँ ने कहबै, हम थोड़े कहबै। इहो डरे छै बुढ़िया नहि करतै ने, कोइ भी अपन बेटाके जिन्दगी खराब होय थोड़े चाहै छै। तब अहाँ एते बढ़िआँ छियै, ओकर पुतोह एते बढ़िआँ भागि जेतै घरसँ, चले जाइ छै तऽ हँसतै। ओकर बेटा केहन छै? बुढ़िया तऽ सोचै छै हमर पुतोहके कन्हो नहि जाय, हमर बेटा बेकार छै। हँ, तें ओते मानैत तानैत रहै छै। बुढ़ियाके एक रत्ती अखनी सब सामानके लिस्ट बना कऽ देलियै, एक रत्ती कहलियै हमर मेकअप खतम छै, तुरन्त चलि गेलै। सोचू अहाँके बुढ़िया कते मानैया, ओ हमरा से बियाह करा। मानै छै, ओकरा मानने से कुछो नहि हेतै। ओ तऽ मानै छै, ओकरा मानै से कुछो नहि हेतै। अहाँ बियाह नहि करियै, हम अहाँ बिना नहि रहब, मरि सरि जायब। अरे ठीक छै, हमहूँ जानै छियै जे हमरो हमरो अहाँके प्रति ओतनी प्रेम, तब ने अहाँसँ पूछै एलहुँ यऽ। माय हमरो बियाह लगबै रहै तऽ हम कोनो बहानासँ अहाँसँ पूछै एलहुँ यऽ जे अहाँ यदि हमरा साथ रहबै, बियाह करबै, तऽ एतऽसँ भागैके सिवा दोसर जोगाड़ हमरा नजर नहि आबै। हँ, हम एक साथ रहबै, चाहके लिए जे करै लए पड़तै। भागि जेबै? हँ। चलू ठीके छै, तब जोगाड़ पाती करबै तबे ने भागबै, कहियो थोड़े भागि जेबै। पैसो चाही भागि गेलियै। हँ। प्लान हम बनबै छी, अहाँके छै। फोन पर बतायब, आ बस अपना दुनू बजे भागि चलबै। ठीके छै। तत्काल चलि एलियै यऽ तऽ कनिटा मूडो फ्रेश कए दिअ ने। मूड फ्रेश? अरे भक, बाप, आबि अहाँ गेलियै। बुड़बक छियै। ओते टेंशनमे रहियै तऽ। आब जब दुनू आदमी भागबे करबै तऽ जब भाग भागेमे 10 दिन टाइम लागतै। नहि, नहि, टका हमरा डर होइ छै। मायके गहना जेवर बचबै, टका लेबै तब माय ने। चलि एतै कल, तुरन्त चलि एबै मटिया से। अच्छा, हम तुरंत चलू ने घरमे। नहि, हमरा डर होइ छै। के चुमा चलू ने, अहाँ घबराबी की? अरे नहि कुछो। हमर भैयाके बियाह लागै छै तऽ कहबै कि अहूँ आयब। की जाने ललमुनिया काकी आबै लए देतै? लालमुनिया काकी गै माय, कोइ छै ने? भौजी यै, मालती भौजी। की भेल? की लगै छै कि हमर भायके आवाज जेवर चढ़ेबै? बाप रे बाप रे, गै माय गै माय, ई दुनू टा की करै छै घरमे? बाप रे। रे ललमुनिया काकी कथी आ गेलियै तते ने दूर छै। हमर की भेलियै कथी लए हमरा अंगना एलियै दाइ चुप हो ना सब एना देखियौ एना देखियौ है कथी है ई केना करै छियै दाइ दाइ रख रुकू ने तऽ रख दियै ई सब बाप रे बाप की भेल ये कथी नहि देखलियै कथी चुप सुनू सुनू हमर पुतोह तऽ अकेले रहै नहि हमर भायके संगमे चुमा चाटी देखलियै पागल हाँ छै हँ सहीमे कहै छी बुझलियै नहि हमर भाय बियाह वला छै बाप रे बाप बुझलियै तऽ चुप करि मैया गे मैया कहै छै तिरिया चलित्र पढ़ाई के दैबो ने जान बाप रे बाप गई मौगी कन्या मौगी कन्या दाइ दाइ अहाँके भाई के तऽ चलि एलियै अबे ला शरम करो ने माँ आब की भेलै कल्ला जे छै से तोरा कहली रहौ ना के जे भैंसुर लगतौ आ तकर बाद अइले कोदारि मांगे ला तऽ तू घुटुर घास शुरू कऽ देलही तोरा हम पहिले बात करै छियौ माँ माँ एना कोइ नहि छै घरमे लाज शरम कोइ नहि छै आँय हमर भाय के संग में चुम्मा चाटी करै छै शरम नहि आबे लाज हमर भाय के बियाह होय वला वला छै भाय कतऽ हमरा कोनो नहि छै कतऽ अखनी हम जे छै मैं मैं की आइए ऐ की बतबू तऽ हाँ ललमुनिया काकी के बेटा पसंद नहीं है नहि छै आँय? माय माय एकरा ने मारी एकरा ने मारी एको रत्ती अथी नहि एको रत्ती शरम लाज शरम होइ ए हो। छै जकरा दिन ठेका सब सुनऽ तऽ। टूट गेल लागै की करै लए ई बतबा सबके दावत पूरा गेलै नाता पूरा गेलै तोर गीत गाबै खातिर हल्दी तल्दी सब मौगी सौगी के बोला के आ तू एतऽ कथी करै छौ एकरा हरदी लागै छै अखन जे छै से परसुए बरात जेतै माँ आ तकर बाद तू एते जे छै से अथी करी अखन लाज शरम भेल जे हमरा पुतोह के साथ अहाँके दे इएह कोदारि मांगे लेलियै रहए इएह कोदारि इएह कोदारि मांगे एने सुनू ने आँय? हाँ हमरा माइक समझाबू ने हम के फौजी लागब छी थूकिए देब हम भौजी। केकरा पर के विश्वास एना सुनू तऽ काकी की कहै छै हमर माय के समझाबू हम भौजी लागब देखियौ कते कहै छै सुनू हम नहि जे छै से अहाँके समझा दी कनिटा यौ ई बतबऽ तऽ इएह पसन्द होइ छ शादीशुदा भए कऽ बियेली मौगी आँय? ओते कुमार आब हम नहि पसन्द मानब। करके बियाह करै आब छौ हम जाइ छी धूमधाम से पूरा गाँव के लाज बोला आब जे छै से हम पंचायती बैठबै टांग पकड़ै छी हमरा ओकरे से बियाह कर दिया हम ओकरा बिना नहि रहबै सही कही सही कही है हमर बियाह कर हम अहाँके टांग पकड़ै छी हाथ जोड़ के दुनू कहै छी हाय, अहाँ पागल छी ओते सुंदर लड़की जे छै से अहाँके सुन्दर लड़की से की मतलब छै हमरा जे पसंद पंचायती तकरा बैठे बना एक बेजती है धान कटा के एको रत्ती लाज शरम छै, बेटा सुनतै तऽ की कहतै जे की भैया ई की करलहो बाप दादा के हंसे हकलो दिन ठेकान सबटा पड़ि गेल यऽ नौता पिहानी सब सर कुटुम्ब घरे भरल यहाँ के भाई बहिन पागल भरल एकटा हमर मैं मौगी जे छै- पागल से मरि जाता माय जे छल मैं मरि कर दी हम बियाह करे से करब देखियौ एकरा माय बाप से खानदान से कोनो मतलब नहि छै बुझलियै जे मर्जी करे के छै करब, हम जाइ अहाँ छी बेटा बियाह करलक तऽ कहियो रहै ई पहिले कह जे हमर बेटा में कथी कमी है तोरा ई घर में कथी जखन जे कही जे माय ई लेबै ऊ लेबै सबटा तोरा पूरा एकर बेटा हिजरा यऽ छोरे टा दै छै पसंद घरो नहि लागै आबैया छै ने बढ़िया तऽ कथी छै हमर बेटा के देखै सुनै में तोरा कुछो देखै सुनै तऽ छै कि घरो पर नहि रहतै ओ कहिया रहै छै बियाह करलकै घर गय गय एने एने लोग ने कहू नहि छै ई छै तऽ एने कल मुही भऽ गेलै घी शक्कर लगा रहल छै ओकरा कुछो नहि हमर पति छियै गई मैं गे आगे हम हम पति मरि छी हमर जेबै, बेटा हाथ के पे। छियो कल तू जे ई तोरा ए, दिमाग हो तऽ कल हमरा बेटा साथे बियाह के लिए कथी लए ओकर बेटा के जिंदगी आकर घर के हमे उजाड़ै बर्बाद छियै कर लिया हमर जिंदगी बर्बाद सब कर देलकै केना कर देलकै गोर लग कहै छै ओकरा केना कर बियाह देलकै? कर ठीक दिया छै हमरा बियाह तोरा होई सब रहतो बाप के भाई के नहि फोन माय करी अहाँके टांग पकड़ै छी हमे पहिले बाप भाई के नैहरा फोन कर तेरा घिना न्या के जेतै। न्या आ तोहर नहिरा घिना जेतो माय। हमर नहि जे छै से हमर एना से बेटा नहि घिने एना सुनू ने अहाँ एक तरह सोचबै कि हमर बेटी रहिए माय गोर लग के कहै छी घर के गिनस्टा भए जेतै आब मैं चल जानै छी हम ओकरा बहुत प्रेम करै छी ओकरा बगैर हम नहि रहि सकै छी कोनो जोगाड़ तेहन लगा ने गोर लग जोगाड़ तोगाड़ नहि लगेबो हम जाइ छियै सबके कहै लए काकी हम जाइ छियै टोला पर माय बाप के सबके कहै लए जे अहाँ जे करबै से करू अहाँके हाथ हाथ जोड़ के कहै छी डर। ए, हम एकरा से बहुते प्रेम करै छी अहाँ ऐ, सुनू ने हमर घर के उजाड़े में लागि गेलियै एते जे खर्चा बर बराती मेहमान सब आबि गेल छै लेकिन एना किया करली रुकू हमरा अगर एते प्यार के अथी भूत रहे तऽ पहिले कहतियै आब रुको जाइ अपन छियै हम बहिन के पहिले सब। समझाबू ने ए जा दियौ हम बियाह कर लेबै पहिले हमरा जे छै से माय कतऽ फोन करै छी रुक पहिले हमर तोहर इज्जत तोरा भाई बाप के रुक माय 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 भाई डाही बेटी तू कहै छौ चुप कर भेल तू फोन नहि करी हम अहाँके चुप फोन लागि गेलै चुप फोन करै छी फोन करै छी नहि माय तू बड़का इज्जत बा माय छिनू ने। पहिले सम्हारू पहिले अरे माय नहि माय सुनू ने नहि फोन नहि करी हम गोर कहि रहल लागै यऽ छी तऽ हम समझा रहल छी मानू ने जब गोर हमरा लागै हकीकत छै। पता चलि गेलै तऽ ओकरा अहाँ स्वीकार लिअ ने हम ककरो काल्हिके डेटमे एकर बाप अइते हर चीज एहिके लऽ कऽ हमहूँ हाथ जोड़ि कऽ कहै छी बौआ जेनाही जे छै से हमर इज्जत छै तेनाही जे छै सबके इज्जत छै। एकरा बाप भाईके फोन करै छै, एकरा लऽ कऽ अपन जाउ एनाही, ओतऽ बियाह हेतै। हमर बेटी छियै जे हम बियाह करबै? सुनू, एतऽ अहाँ करि सकै छी, अहाँके हम पैर पकड़ै छी। एतऽ अहाँके सिवा दोसर कोइ नहि करि सकै छै। बहिनो हमर भागि गेल प्रेम छोड़ि करै कऽ। छियै ओकरा। हमरा बेटाके कोन जवाब देबै से पहिले कहू। हमरा नहिरा कोन जवाब देबै? मानै छियै हमरा गलती करलियै यऽ, लेकिन अहाँके बेटा अगर नहि मानै रहै, नहि पसन्द करै रहै, तऽ हमरा सब किछु कहलकै तब ने हमरा प्रेम भए गेलै। लेकिन एक कहब जे छै से पहिले समझि सकब। पैर जतबी हम कहि रहल छी जे पहिले जब तक एकरा बाप भाई के नहि फोन करबै, हमरा काल्हि के अगर पुलिस लगा चलि जायत तऽ बाप फेर बाप भाय अहीं ने कहबै सब कि किछु छियै। बेटी भाई के माइयो अहीं छियै, बापो अहीं छियै। खबरदार, अहाँ बहुत जे छै से नून तेल लगा रहल छी। अहाँ अपना जे घर बसेबै, हमर घर उजारबै, ई भऽ नहि सकै छै। जल्दी जल्दी जे छै लालमुनिया काकी, एना सुनू। की? एना सुनू, जब गलती भए गेलै ने तऽ हाँ। कोइ बात नहि, हेल दियौ, ठीक छै? देखियौ, एना सुनू, हम कहै छी सब जगह ओकर पुतोह ओकर बेटा भागि जाइ छै। आ अगर एना नहि करबै ने तऽ बिहो करि देबै हम अपन भायके। तऽ अहाँ तैयो अपना दुनू भायके- रासलीला करत। अहाँ अपना बुझलियै? भाईके समझेबै ने? आब हम तऽ कथी बियाह कर समझे? लेलियै, आब तऽ बियाह कर लेलियै, आब हम दुनू आदमी राजी भए जाइ छी, चलू। भाय रुकू, एना जेतै? देखियौ भैया, हम देखो मर ई- हमरा तऽ रुकू ने, गुस्सामे हम गेलियै कहै लए, जाइ छियै सबके कहि देबै। आब जेबै लए से हम तोहर ई कहिनो एहसान के कहियो नहि बिसरबो हम। जहिना हमर कहिनो भाय छै, अगर ई काम हो देबा, हो देबा, ई हम लुटि गेलियै, बर्बाद भऽ गेलियै। हम की बिसरा बेटाके देबै हम अथी भऽ कऽ? अगर हमर भाय के बिहो भए जतियै ने तऽ तैयो ई दुनू के घुटुर घुटुर चलतियै। एहिसँ बढ़िआँ जते बड़ा जे छै से सबटा राजनीति के लिए तऽ कुमारे ओनाही जे छै माय, कोइ नहि पूछत। ओ कुछो राजनीति करबै। लेकिन केना सुनू सुनू ने, जते ई हमरा अहाँके घर के अहाँ बर्बाद केलियै, बहिन के कतौ बियाह नहि तऽ कोइ एना नहि सुनू से ने, पूछते ओकरा। ई अहाँके भले हम कहियो ने भूलब। अहाँ हमरा ऊपर बहुत सही बड़ा बात छै। एहसान करलियै, बहुत एक बड़ा दूसरे एहसान के करलियै, प्यार हमरा करे वाला के दुनू मिला देलियै। एना छै काकी, बच्चा खाओ से। अगर अहाँके बेटाके जिंदगी बर्बाद करलियै ने तऽ ठीक छै। अगर अहाँके बेटा कहै छियै कि हमर कतहु ने बियाह हेतै ने, अहाँके बेटाके बियाह अगर करै लए चाहबै तऽ हमरेसँ करि देब, ठीक यऽ? गै माय गे। हँ, की की एतऽ तक कहै जे छै से लीला होइ छै। किएकि हमर भाय के जे तोरे से जे छै बियाह करतै। एगो भाय छौ से हमरा पुतक उड़ायल के तोरा से हम बियाह कर दो, तू फेर कोनो गेदा। सिया के खोजि लेबै। चल। आँय? तू एक दू दूगो प्रेमी मिलेली है, तोहर बियाह एहन घर में हेतौ ने जे लोग ओ देखते बात काम नहि करै छै, लेकिन चल। एना काम नहि करना चाही। चल। तोर के बुझलऽ? चल।